एक मुट्ठी घास काटऽ नहि एतौ। जेना केहन सेठके बेटी सब घास लोग आड़ि पर काटि लेलकै, आधा केलाइ काटि लेलकै, बकरी लगा कऽ चरबा लेलकै। अङ्गनामे बजै नहि छियै। छौड़ाबा जते जाइ नहि छलै तते कहलियै, माय गे, हे गोर लगै छौ, तोही सहि लिहऽ, नहि बाजिहऽ अङ्गनामे, ई हरमा कतहु मारतौ अङ्गनामे। ओहि खातिर नहि बजै छियै। आओर रस रस ई नहि बाजै छै तऽ हमरा ई चढ़ि लेलकै। ककरा कहबै? अच्छा, छौड़ाके आइ फोन कए कऽ हम कहबै सब बात, बुझलिही? सब आरिमे घास काटि लेलकै। एतना घास रहै, कोना कऽ हम काटि लेलियै, चलि एलियै। घरसँ नहि बहरै छै। छौड़ा रहै छलै तऽ जेबो करै छलै चौरी, आ जे दिन तऽ छौड़ा विदेश गेलै, निठाहे चौरी छोड़ि देलकै। आरि टापने छै, के चरेलकै, के घास काटलकै, के बकरी केलाइ चरेलकै, उजड़ि गेलै हमर। एक कथी लए कोनमे भनसा बना लै छै, खायल छै आ पड़ि रहै छै। खेत पथारमे कुछो हो, कोइ घास काटलो, कोइ बकरी चरा लो, कोइ केलाइ चरा लो, घरमे का उपजा के आनि कऽ देबै तऽ सितुआ छौ। एगो बात कहो, यहाँ जे ई भरि टोला चौरी से लए कऽ ई टोला सबमे जखन घर जे पारि देलियै तखनी से ई जे फकर फकरा पढ़ैत आबै छै यहाँ, ई गाम के लोक हमरा की की कहै छै? की कहै छौ? जे साउस के की करै छी जे ओते फकरा पढ़ै छौ आ गामे गाम घिने ने घुरै छौ? की करले, बेटा चलि गेल, नखरा यहाँ के चालू भऽ गेल। हमर बेटा रहै तऽ हम एते काम करै छलियै? करै नहि एहन छलियै। दशा हमर चलै भरि दे घमौरी ई कारी कुटकुट जाम लगै छै। नहि तऽ कथी करबै? यहाँ बेड पति तोसक तकिया पर बैठल रहबै, ओहि पर से उ पैर नहि नीचा झाड़बै? यहाँ के मन तोरा नहि झाड़बी? कैले झाड़बै? हमर घर वाला गेल छै विदेश लिपस्टिक कमाबै लगा लए। लै छी, एकदम से मेकअप कए लै छी, मोबाइल लए लै छी, टीवी लग बैठ जाइ छी। एकटा काम करू, यहाँ नहि करू कोनो धंधा, बुझलियै? यहाँ बैठले रहो। हमर अहाँ साथी काम हमर बहिन करतै, हम बहिन के मंगा लेने छियै। आ खाइयो लए नहि मिलत यहाँके, बस। खाइयो लए ना हँ मिलतै? खाइयो जब अहाँ साथी हमर बहिन काम करतै तऽ यहाँ खेबै किया? तोरे बहिन अरज के ढेरी केने छ। अरज के ढेरी पहिला जमाना के बात चलि गेलै, अखुनका के जमाना के बात करू, तोहर बुझलियै? बहिन के लए आनली काम करे ला? हाँ, तोहर बहिन यहाँ करतै हमर अहाँके साथी? जगह पर। आ तोहर बहिन खेतै? हाँ। हमे उल्लू बानर रहबा? उल्लू बानर रह या चाहे गाम से भागल रहो, ओहिसे हमरा मतलब नहि छै। करे के मन ये तऽ सीधा मुँह से करू, नहि करे के मन ये तऽ जाउ जतऽ मन हे ततऽ। नहीं दीदी, छोड़ देना, भात तऽ ओरा गेल छै, भात तऽ छेबे ने करले, खेते कथी बुढ़िया? हँ, जाउ। जा। घास ये ई ई ई दूटा घास, ई दूटा घास लऽ के गेल छै। ई डारारी आ देभारी माल जाल के देखी तऽ कोर में कोर सटल छै। रख छौ ने, दही ने काटि के खेतौ लौ जहा घास लरमा। हाँ, कोख हाँ। उठि जेतौ, कोख पेट उठि जेतौ, दही ने काटि के खेतौ, दही ने। हाँ, हम लर महा देबै या गर महा देबै, हम अपन माल जाल के देबै। आइ दिन से अहाँके काम करे के जरूरत नहीं है, बुझलियै? हमर बहिन करतै से काम। जरूरत नहीं छै? नहीं, नहीं से कुछो कर। तो बैठ के खेबी, हमहूँ बैठ के खेबै। के कर कमेल हा? हाँ? के कर कमेल हा? अपन कमेला धान एतै ने उपजि कऽ, हाँ। वएह खेबै। तऽ ओहिमे से एक कनमा छुआ दे तब ने अमन के ए, खेबै। रोपै लए गेल रही? गेल छलियै, जल आर लए जाइ गेल छी छियै। कहियो? किया जेबै, किया जेबै? हम आइरे गेरे लोक छियै जे आइर पर जेबै? ए, एर्रे गेरे। हाँ? एर्रे गेरे तोहर निकलि जेतौ। किछो ने, हमर घरवाला विदेश कमाबै छै आ हमर घरवाला रामलाल के के नहि चिन्है छै 10 टोला में? हाँ? रामलाल तोरे बेटा छौ? बेटा नहि छै, घर वाला। हमर बेटा छै ने। जब जन्मेलियै तब अहाँके बेटा छलियै, जब हमरा संगे हाथ पैर पकड़ा देली तऽ ओ हमर भए गेलै, अहाँके नहि। ए, विदेश हाँ। कमेल हो तोरे? हाँ। ऐ सारे संपत्ति धान तान उपजल हाथ तोरे? हाँ, धान तऽ धान, ई माटि तक जे छै ने से तक हमर नाम छियै कुछो। तोहर? हाँ, हमर। आ ओ तऽ बहुते दूर के बात भऽ गेल। आ ओकरा लाबली खाय ला हमरा ना गेल रहो कहियो? एको दिना रौद में जे सुखैत रहो कादवा तऽ रोपै ले आयल रहो कहियो? हम कहिया जेबै धान हाँ। रोपै ला? कहि दही जवाब। बाप कमे ने छोड़ि आइ खाय ला। हमर जीजाजी कमेले छै, हमरा फोन करके कहलकै साली जाओ, तब एलियै। हाँ। रह जाइ छियै, देखियौ के छोड़ा के हमे। हाँ। देखी फोन करै छियै अखनी, आइ फरिया लेबै विदेश से। जा, फरिया ला, जा। फरिया लेबै यार। जा, जा। ई के हमर, ई के हमर फटीदार गला में छै ता खाय ला एते का। जकरा मन है तकरा फोन करब। हमे जा। भुखले रहबै? नहि छै घर में खाय ले कुछो नहि। बात नहीं है तो घर में तो ऋणी बीनी का देबो यार। जा ने, भोखेला कर के राख। ऋण के खा लिए। देखै छी एकर चौधरन पनी, देखै छी के ना इएह घर में नौटंकी लगबै छै, एकर से मुंह लगबै के जरूरत नहीं छै। बुढ़िया बड़का नटीन छौ गई। नटीन के तो तू बात छोड़ दे ना, अपने छै अपना आर के भनसा भात कर खो, नीक नीक चीज नीक नुकुत आ अपन बैठल रह आराम से। बुढ़िया करतै तऽ अपन करो, नहीं करतै तऽ अपन ओतऽ से जाओ, चल। साइत तऽ देबै हम बुढ़िया के। हमर साथिया चाउर नहीं देना रे हंडी में। कोन काम करै छियै से चाउर के? गेलिए घास काटलिए सबटा खेत में, हमे घुरलिए ओते कोना कोना केला खेला छै, कोना कोना धान खेला छै। तोरा कहना रहे माय के तू खेत सब घुरैत रहिए हैं, दुनू बहन खा लेलिए हंडी के चट्टा चोहर वाला छुट्टे हंडी रख चाउर देलिए। देने छलियै कने बेसी के, लेकिन की छै हमरा आरके भूख लगल छलै दुनू बहिन के बेसी आ तरकारी कने नीक बनल छलै तऽ हमरा आरके खा लेलियै से। और कोनो बात? कोनो बात नहि। जाइ छियै मुखिया लग, बाप से भेल सब बात कहबै, टोटियल कहबै मुखिया कहबै। टोटियल कहू आ फटियल कहू, मुखिया की कर लेतै हमरा? हमर घर, हमर राजपाट, हमर सब किसान। रुक, मुखिया की करतै? हमर घर में राजपाट आबि के चला देतै? की करतै मुखिया? तोरा सेकेंड में दुनू बहिन के भागऽ पड़तौ। हाँ, सखिया नाना बाप के पेड़ा देखा देबो। अब खाय लग जा, हंडी में बज्जर खस पड़लै, बज्जर। आ करनी ढुकि गेल रहो तोरा के पेट में, दाली दर ढुकि गेल रहो, कै दिन के भूखल रहो राक्षसनी सब। मुंह सम्हार के कने बाजू हमर बहिन के बारे में। खा के तऽ मोट भऽ गेली आ तऽ हमरा कहै छी राक्षसनी। गई तोरा बाप के कमेला खेलियो, हमे मोट भए गेलियै। बुढ़िया बुझले घर से निकाल देबो। झोटा पकड़ के देख घिस गेलियो तऽ फेर कर ई हमरा ठिना आबि कऽ खा के हमरे धाक देखबै हमरा ठिना। तोरे कमेला खाइ बोलबै, छियो। जाओ। जो मुखिया के बोला, दुखिया के बोला, सबके बोला के लिए जो। के दैया अहाँके काम? कोई नहीं देत, कोई नहीं। कोई ना? नहीं, कोई नहीं। जाओ। मुखिया बाप से भेंट करा देतौ। बाप से? हाँ। मुखिया के हम बाप से भेंट करा देबै। देखियो जाओ। केना के तू डारा में चाउर खाइ छी आ देखियो हम मुखिया ल हम जा अच्छा, जाओ, हाँ, जाओ। निकाल। तू हमरा घर में ई तू हमरा देखिए कनी झगड़ा भऽ गेल। कथी ले ओकर छै मुंह लगै छै? बुढ़िया पागल भऽ गेल छै, मति छिन्नू भऽ गेल छै। भाई कटनी बुढ़िया न तऽ छोड़ दे, चल। हाँ? घास काटि के एलियै हम के? अंगना में, बुझली नुआ? आ गेलियै मुखिया के नहि भेटलै, कहलकै की जे चलि जो ओडा धस फैसला कए देतौ। घास काटि के एलियै, बूढ़ आदमी भोर से गोबर करसी केलियै, जे सकै छियै से हम करै छियै। के ई कनिया कहलकौ? हँ, गेलियै। देखी तऽ कहियो लाज होइ छै? हँ, ओकर मदन मोहन करने। ओकर बहिन छियै उ। ई कही लेल छै? ओकरा मंगेने छै जे तू काम कर। किया नहि रहै छै? गो आइ 6 महीना भए गेलै। हाँ? 6 महीना भेलै या लाल। से रहते एहिठिना कऽ देली? कहै छै जाबे हमर बियाह देता हम एहिठिना रहब। कथी चीज? ओ तऽ जीजाजी एतै ने विदेश से, रामलाल दा कहै छै। हाँ। जीजाजी एतै विदेश से तब जेबै, 2-3 लाख टका देतै बियाह में खर्चा खटबै। के रामलाल के देतै से? ने बाप रे, हम्म? गेलियै गाछ में। ए कनिया। हंडी में हाँ, एतनू कथी कहै बात छै? नहि छै, हाँ? सुन ले कथी पहिले। कहै छै? हंडी में एतनू बात नहि रहत देना छै, बुढ़िया दुनू खा बहिन के खा लै ले छै। जबरा भागंगना में लुलू बानर करैया। किए खाय ले देबै? खाय ले कतबो ऐ, खाय छै तऽ खाय ले कहै छै देबा? खेबे नहि करै छै। हाँ? कतबो खाय ले दै छै तऽ कहै छै की खाइए ले नहि दै छै। अखनी घिनबै छै, सब दिना खाय नम्बर छै। भए गेल छै। नहि खेलहा दे आ बिन खेलहा दे होइ छै कि नहि? देखतै कि नहि लोक? तू ओहिना कानै छौ। ओ ओकर नाटक छै, ओ नाटक की केना? करै छै बुढ़िया? तोरा से कोन दुश्मनी छै रा? दुश्मनी दुनू बहिन भिड़ जाइ छै हमरा से, कहै हाँ, तोहर देखी की छौ एहिमे? हमर बहिन से ओकरा कते डाहै छै। नहि बहिन के घर छै तऽ बहिन ओकरा कथी लए लाभ लगै बहिन छै? किया रहते? आँय? से आ कहत। बहिन के घर छै तऽ किया नहि एतै? हाँ? तऽ किया किया नहि नहि एतै? रहते? जे दिन बीत ओकरा न सब दिन रहै के मन तऽ सब दिन जा रहतै। ने अपना माय बाप लए भए लए खेतै। कमा के खिबै छै हमर घर वाला ने। की? कि लोक हमर के हमर टोला बेटा ऐ, हमरा गेलै। तू किया खे कथी बहै छी फेर? कथी हमर बाजै बेटा छी? नहि लोक छै टोला उ। पड़ोसा पका लोक नहि आबै छै हमर बहिन के खिबै लए, जे लोक टोला पड़ोसा तऽ आइए तऽ हमर आ, पहिनो नुआ करै घर जाइ मुखिया छै। करै ले। जतऽ अपन अपन अंगना पंचायती करै ले, हमर अंगना मुखिया मे पानी नहि एतै करै ले। कथी लए? काल्हि खुना भात खाय लए गेलै तऽ कहै छै बल्लू दालि में नूने नहि छौ। हाँ? सबके नून लगै छै, बुढ़िया के नून नहि लगै जाहि दिन छै। चाहिए ई एलै तहन हमरा उ कहीं लोग नून बैनर दए दियौ करऽ ऊपर से। लगलै। ले जाके नून ओते नूनगर छलै, हमरा आरके नून नहि लगाउ, कहै नूने नहि आ छौ। तो स्टैंडर्ड लोग छ ना, एना बात छै ना। की हमरा करबै? अंगना में पंचायती नहि करतै भैया, हम कहि दै छियै। नीक कथी लए? बात छै तऽ ओ हमर घर, हमर घर के मामला छै, हम अपन समेट लेबै। केना के? हम तो तोरा और लग नहि बुढ़िया जेबै तऽ कंजर कतऽ छोटा। जेबै? हैं? ई घिनबै जे छियै, नीक लगैया लोक गाम पर हर लोक आनि के? गे तहूँ एकटा बात बुझ, बुझली? हाँ। ओ ओकर बहिन छै, ओकरा कोनो समस्या छै ओहिठाम, बुझली? बुझऽ दे बात, बुझली? कोनो समस्या नहि छै भैया, बहिन के घर छियै, जीजाजी के घर छियै तऽ किए नहि एतै? 4 दिन के खाली लागी, 10 दिन के लागी नहि एतै? ओ ओकर बेटी नहि छियै? हम ओकर बेटी नहि छियै? मिला के राखतै ओ तऽ हमर माय नहि छियै? लेकिन ई छियै। नहि ककरो मिलऽ दै छै। मिला के राख, बुझल? ओकर संपत्ति नहि छी। छियै ने, हम का कहै छियै नहि छियै, लेकिन ओना 24 करबै घंटा की कौ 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 करैत रहै छै। हाँ तू ओना बोल। नहि तऽ मतलब अपने टा बेटी बेटी नहि छै, पुतहुओ के बेटी माने पड़ै छै। पुतोह तऽ सबसँ बड़का बेटी भेलै। तब बेटी से बढ़ि के भेलै छै ना। तऽ से कने कहतै, समझा बुझा देतै। जते चीज रहै छै सब जोड़ी खा लै छै, एगो हे, तऽ दुनू खेबे ने करै छै, कथी करतै? खेबे ने करतै, की करतै? लए के जाइ धिया छै। पुता लोक छियै तऽ खेतै ने तऽ कथी करतै? अग्नि जे केलकै तऽ हमरा लग कनियो तऽ राखि दैतियै। एलियै हम ओहिना छै, हंडी छुछे छै। नहि राखलकै तऽ बना लिहन ने, आओर की करतै? कहै छै अहाँ साथी नहि केने रहियै हम भनसा, जाउ जे मन होइए से करू। नहि हेतै ओना, तू क्या दी क्या दी वहाँ जाके, बुझलियै? ओहो ओहिना टटका के मिला बढ़िआँ। के कहतियै जे सवा हँ से भात कहतियै, नहि बोलू, छै करि तऽ ले हमरा लए कने पका दे, तोरा आरके जमान जहान से खा पी लेल तऽ कोई भऽ गेलै। तू तऽ हमरा लए हन पका- हन गन करैत आ रहै से छी। नहि उठा पटक करै छै घर 12 2 बाजि गेलै, हमरा बहुत नहि भूख लगता है, बूढ़ छै। भूख नहि लागल की भेलै? खाय लेने ने टटका बना हेतियै, नीक से खेती। कहै छै नहि जाउ, से कहै छै जतऽ मन यऽ ततऽ से जाउ। कहता। तब भिक्षा हमरा ई धन सम्पत्ति तोहर छै, ककर छै? ओकर छै। नहि, कहै छै हमर छै, ई कहै छै हमर छै। तत्कालियो करतै सब ने थोड़े। मरि जेबै तब ने करतै, जिन्दामे तखन हमर छै ने। तोरे छियौ का के? वएह जे भरम में बौआइत रहै छै ने जे ई हमर छियै हमर छियै, ई मुँह माया लालच नहि छोड़ै छै ने। अखनी कही ने आयल छै ओडा धस, कही ने जे हमर छै, के ने बाजब, कही ने। ले तऽ हमरे छियै ने, आब हम राज करबै तू तऽ हमरे मरि हेतै ने। केकर छै से कहत ने? हम मरि जेबै तऽ एकरे हेतै। तऽ भाय अखनी से तऽ हमर नहि ठीक। छियै। नहि। अखनी इएह कोना छै? भैया हम समझा की देतै, करै छौ? हमरा नहि टाँगि के छै। लाए छौ? कहे चलो हमरे- ओ अपन समझा देतै ओकर जो। आँय नहि करमे आउना, बुझली? आँय ओहो छै, बेटिए पुतोह छै ने। हँ। एकटा ओ छौड़ी जे आयल छै ने, वएह छौड़ी अंगना मे एते है, ई काल की करै छै छै, वएह छौड़ी अंगना मे एलै तेहन एते हमरा अंगना मे हर माद उठे ने तऽ छै। केना करै छै तोरा? चलि जाइ छै, हमे चलि जेबै जब छौड़ा एतै ने हाँ। रामलाल विदेश से, नहि जाय पड़तै। तब हम नैहरे मे रहबै। नहि जा पड़तै तोरा। एकरे और खातिर हम वनवास है चलि जेबै। फक चल बनवास चल अंगना, बनवास चपलो छुटी, चल।